जी संपूर्ण श्रोता तथा दर्शक सबके स्वागत करै छी कंकालिनी एफएम 97.7 मेगाहर्ज तहिना यूट्यूब चैनल वॉइस ऑफ मिथिला में हम सब चुनावी चर्चा कार्यक्रम लऽ कऽ एहिठाम आयल छी आइ तिरहुत गाउँपालिका में। तऽ तिरहुत गाउँपालिका एकटा बहुत एकदम ऐतिहासिक छै आ एहिठामके चुनावी मैदानमे एहिबेर लोकतांत्रिक समाजवादी पार्टी दिससँ साइकिल छापके उम्मीदवार चुनाव चिन्ह लऽ कऽ एहिठाम अध्यक्ष पद के उम्मीदवार जे कि बहुत कम जगह पर महिला का अध्यक्ष पद और मेयर का टिकट देल जाइ छै। हरेक जगह पर की छै महिला का शोषणे करल जाइ छै, एहन महिला के राखि देल जाइ छै जे नहि अगाड़ी कोनो काज कर सकै छै, नहि अगाड़ी बढ़ सकै छै, नहि पछाड़ी बढ़ सकै छै, हरेक जगह पर यूज करै छै। तै माहौलमे लोकतांत्रिक समाजवादी पार्टी एकटा अपन तिरहुत गाउँपालिका में साइकिल छाप के चुनाव चिन्ह लऽ कऽ अध्यक्ष पद के उम्मीदवार आजुक डेटमे साधना कुमारी यादव बिराजी के विश्वास करके पार्टी एहिठाम पठेने छै। तऽ सबसे पहले हम उनका स्वागत करै छी। जी अपने के स्वागत है। जी धन्यवाद। जी तऽ अखुनका जे चुनावी चर्चा छै तऽ एहिठाम के माहौल केना यऽ अपने? हाँ जी, हम बहुत बहुत धन्यवाद दैलेल साहब कंकालिनी एफएम के जे आइ एहि अपना सबके चुनावी मैदानमे एते व्यस्तताके बावजूद सब आदमी व्यस्त छियै, समये उहे छै, सगरेत घर दैलो प्रत्येक पाँचों वार्डमे पहुँचैके समय अपने सबके सेहो ओहिना छै। तै माहौलमे अपना सबके ई एकटा मौका मिललै, बहुत खुशीके बात छै। और जेनाकि अपने परिचय देबे करलिए, एकटा महिला आइ गाउँपालिका अध्यक्षके उम्मीदवार लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल एकटा एहन पार्टी यऽ जे एकटा महिलाके कांध पर अध्यक्षके जिम्मेवारी देलै। अध्यक्षके जिम्मेवारी ओहिना नहि देल गेल हेतै, महिलाके जेनरली हम अहाँ देखै छियै उपाध्यक्षमे देल जाइ छै कि एकटा जे संविधानमे व्यवस्था कयल गेल छलै कि महिला और पुरुष दुनूके या तऽ अहाँ अध्यक्षमे दियौ वा उपाध्यक्षमे दियौ कहि कऽ कहल गेल छलै। लेकिन ओकर परिभाषा आइके दिनमे की कयल गेलै कि महिला छै तऽ ओकरा उपाध्यक्षमे दियौ लेकिन पुरुषके अहाँ अध्यक्षमे दियौ। लेकिन संविधानके व्याख्या तऽ ओ नहि छलै, उहे व्याख्याके तोड़ैके और अपन समाजके परिवर्तन केना कऽ एकटा महिलो कऽ सकै छै, महिलाके नेतृत्व केना कऽ अगाड़ी बढ़ा सकै छै और महिला सबके जे आइके दिनमे हमरा अहाँके मधेशके महिला सब दिन ओकरा पछाड़ी राखैके पर्दाके पछाड़ी राखि कऽ प्रयोग जे अपने देखल गेलै सब दिन प्रयोग कयल गेलै, ओहि समीकरणके ओ जे एकटा चलन चलती छै ओ चलन चलतीके तोड़ैके लेल आइ हमर उम्मीदवारी यऽ तिरहुत गाउँपालिकाके अध्यक्षके लेल। तऽ अपनेके पालिकामे कएटा वार्ड पड़ैए? हमरा पालिकामे 5टा वार्ड पड़ैए और ई पाँचोटा वार्डमे अपने सबके नॉमिनेशन पड़ल? जी जी, हमरा सबके पाँचों वार्डमे एकटा वार्ड अध्यक्ष सहित सदस्य सबके प्रत्येक पाँचों वार्डमे नॉमिनेशन पड़ल छै और पूरा टीम हमसब एकदम लागल छी। एकदम बहुत बढ़िया माहौल यऽ, हमरा सबके चुनावी माहौल बहुत बढ़िया दिशामे जा रहल यऽ, सब आदमीके साथ सहयोग लैत हमसब अगाड़ी बढ़ि रहल छी। एकदम स्वच्छ प्रतिस्पर्धा महिला छियै, हमरा सबके जब समाजके रूपांतरण करै लेल अलग हिसाबसँ अपन उम्मीदवारी देने छियै तऽ काज का कार्यक्रमके जे एकटा मोडालिटी हेतै ओहो हमरा सबके फरके हिसाबके छै। स्वच्छ प्रतिस्पर्धा एकदम शांतिपूर्ण वातावरणमे अपन बात राखैत जे हमर मुद्दा छै ओ मुद्दा अपन वोटरके समक्ष राखैत हमसब अगाड़ी बढ़ि रहल छी। अपने सबके एहि पार्टीके खास एजेंडा और चुनावी मैदानमे जे उतरल छी तऽ दीदी बहिन महिला सबके केहन सबके यो अथी सब लए कऽ आयल छी अपने उद्देश्य और एजेंडा केना कन्विंस करै छी अपने? जी जी, महिला अवश्य हम महिला छियै तऽ हमर लगाव महिला दिस बेसी होनाइ स्वाभाविक छै। तही हिसाबमे हमरा अहाँके समाज पुरुष प्रधान छै, ओहिमे कोनो द्विमतके बात नहि छै। एकटा महिलाके स्वीकारै लेल बहुत कठिनाइ छै अपना समाजमे, लेकिन फिर भी महिला छियै, महिला दिस झुकाव छै, तही हिसाबसँ हमरा कहल जाइ छै समाजमे जब हम जाइ छियै वोट मांगै लेल तऽ अच्छा तऽ तू महिला छह तऽ तू बेसी झुकाव महिला सङ्गे राखऽ महिलासँ। लेकिन काल्हिके दिनमे हम पालिका तऽ जीत रहल छी, पालिका जीत कऽ एज अ महिला हम अगर महिलाके लागि मात्रे काम करबै तऽ की हमर गाउँपालिकाके पुरुष सब एहि चीजके स्वीकारथिन कि नहि, कियाकि मत बेरमे तऽ हमरा कहि रहल छथिन कि अहाँ महिलासँ जुड़ू, लेकिन हमर भूमिका तऽ मैले टालमे नहि रहतै, महिलामे किछु बेसी रहतै, लेकिन जिम्मेवारी तऽ हम सब हरेक क्षेत्रमे निभेबै। जहाँ तक महिलाके मुद्दाके सवाल अहाँ करलियै, जे अपना सबके तराईके महिला छै, गाउँपालिकाके महिलाके अवस्था एतेक दयनीय, एतेक दर्दनाक कि घरमे बैस कऽ घरके काम धन्धा करलियै तकर बाद कोनो काज नहि छै। लेकिन आइ गाउँपालिका जे हमरा अहाँके घर घरमे पहुँचायल गेलै, संघीयताके कारण जे एलै, अहाँ महसूस करू कि सरकार, स्थानीय सरकार अहाँके जन जनमे ओ चीजके महसूस कऽ सकबै ताहि लए कऽ। लेकिन आइके दिनमे महिला सबके लेल एतेक प्रोग्राम, एतेक अहाँके सिपमूलक तालीम, महिला विशेष कार्यक्रम सब एलै, लेकिन आइ तक महिला सब ओहिसँ लाभान्वित नहि हुअ सकलै। तकर एकटा कारण इहो रहि गेलै कि नेतृत्वमे महिला नहि छलै, ताहि लए कऽ महिला उपेक्षित कयल गेल छलै। आइके दिनमे एकटा महिला नेतृत्व लै लेल तैयार भऽ कऽ निकलल छै, तऽ हमर मुख्य एजेंडे महिलाके प्रति ई यऽ कि काल्हिके दिनमे अगर हमरा अहाँ सब जिता कऽ जीत रहल छी, अहाँ सब सहयोग कऽ कऽ हमरा पठबै छियै, तऽ हमर दायित्व अहाँ सबके केना कऽ महिला सशक्तिकरणके लेल प्रोग्राम सब हमसब डिजाइन केने छी। सिपमूलक तालीम सब महिला सबके केना कऽ आबद्ध कराइ, कियाकि अखनके चुनावी मैदानमे हम अहाँ देख रहल छियै चुनाव बहुत महंगा भऽ गेल यऽ। एकटा महिला सब रूपसँ सबल छै, लेकिन जे एकटा कुरीति बैस गेल यऽ ओकरो अन्त करै लेल हमसब शुरुआत केने छी। नहि हमसब बाकी चीजमे नहि, हमर मुद्दा लऽ कऽ हम जाइ छी, अहाँके अगर हमर मुद्दा पसन्द पड़ैए तऽ हमरासँ जुड़ू, हमरा सहयोग करू। ताहि हिसाबसँ महिला सब हमरासँ बहुत जुड़ि रहल यऽ, बहुत प्रभावित यऽ। हमसब सिपमूलक तालीमसँ अहाँके जोड़ब, सशक्तिकरण, महिलाके सशक्तिकरणसँ जोड़ब। जखने अहाँ आर्थिक रूपसँ सबल हेबै तऽ अहाँके कोइ नहि दबा सकत, अहाँ अगाडि बढ़बै। तऽ मेन मुद्दे हमरा सबके महिला प्रतिके उहे यऽ। आइके दिनमे अगर एकटा महिला हम इतिहास रचैके प्रयास करने छी, इतिहास रचैके प्रयासमे लागल छी, तऽ काल्हिके दिनमे दोसरो महिला ई आँट करथिन, दोसरो महिलाके ई एकटा प्रेरणा होतै कि नहि महिला हम उपाध्यक्षके लेल नहि, हम अध्यक्षोके लेल दावेदारी कऽ सकै छी, हमहूँ अगाडि बढ़ि सकै छी। से हमरा सबके हमर मेन मुद्दा यऽ महिलाके प्रति। तऽ अपन गाम ग्रामीण क्षेत्रमे ई देखल जाइ छै जे दीदी बहिन सब जतेक पुरुष सब लागल छै राजनीतिकमे लागल है चाहे सामाजिकमे, तऽ अगाड़ीमे जखनी बोलै लए कहै छै तऽ बोलै वखतमे कहि देलक जे सब दीदी बहिन महिला सब काका काकी सब बराबरी, लेकिन घरसँ जखनी सहभागीके बात करै छै तऽ कोइ नहि पठबै छै अपना सबके। जबकि ई चीज बिसरि रहल छै हमर दीदी बहिन सब जे देशके राष्ट्रपति जे महिले छियै से चीज बिसरि रहल छै। चाहते महिला तऽ बहुत किछु कहि सकै छै। अपने एकटा चुनावी मैदानमे उतरल छी तऽ एहिठाम केहन किसिमके अपने अनुभव करलियै जे अपने एहि पालिकामे जे तिरहुत गाउँपालिकामे जे घुमलियै तऽ केहन केहन समस्या सब देखलियै अपने? जी, तिरहुत गाउँपालिकामे समस्याके तऽ आब अखने अपने एलियै तऽ देखलियै विकासके मामलामे तिरहुत गाउँपालिका बहुत पछाड़ी यऽ। और हमरा सबके मेन उद्देश्य, मेन एकटा एजेंडे लऽ कऽ आयल छी कि काल्हिके दिनमे अगर हमसब चुनाव जीत कऽ जाइ छी तऽ हमर सबके मेन फोकस विकास पर रहतै। विकास हमरा सबके प्रमुख मुद्दा। ओना तऽ सब आदमी कहै छथिन विकासे करबै, सब जनप्रतिनिधिके आंसर इहे रहै छै कि हमरा विकासे करैके छै, लेकिन अल्टीमेटली देखल जाउ तऽ गोल अचीव नहि भेल छै। लेकिन हमसब जे मुद्दा लऽ कऽ निकलल छियै तऽ हम जनताके अपन जे स्वच्छ हम पवित्र भावनासँ एकटा समाज सेवाके लेल उतरल महिला, हम समाज सेवा करब अहाँके, अहाँ हमरा वोट दिअ, काल्हिके दिनमे अहाँ हमरा जितबै छियै तऽ हम अहाँ लेल काज करब। लेकिन आइके दिनमे हम अहाँ जे कहबै कि हमरा कोनो चीजमे अहाँ लगानी कऽ दिअ, कोनो चीज जे अपना सबके एकटा ट्रेंड छै तऽ ओहिमे हम नहि सकब, ओहिमे हम नहि जा सकब। तऽ ओ चीज हमर महिला दीदी बहिनी सब बुझै छथिन, कहै छथिन कि आइके दिनमे अगर एकटा महिला अगाडि बढ़ल छै, ओ हमरे लेल अगाडि बढ़ल यऽ, महिलाके हक अधिकारके लेल आइ लड़ै लेल निकलल यऽ, तऽ हमरा एकरा साथ दैके छै। ताहिमे हम तिरहुत गाउँपालिकाके सम्पूर्ण महिला दीदी बहिनीके हम आभार व्यक्त करै लए चाहब जे अहाँ सब हमरा एते सहयोग कऽ रहल छियै, एते साथ दऽ रहल छियै। काल्हिके दिनमे हम जीत कऽ आबै छी तऽ अहाँ सबके लेल हम विशेष विशेष महिलाके जतेक महिला सम्बन्धी कार्यक्रम, महिला सम्बन्धी ट्रेनिंग, महिला सम्बन्धी तालीम जतेक होइ छै ओ सब लाबि कऽ महिला सशक्तिकरणके एकटा उदाहरणके रूपमे तिरहुत गाउँपालिकाके स्थापित करब, से हम आश्वासन सेहो दै लए चाहब अपनेके FM के थ्रू। तऽ एहिठाम की देखल गेलै जे एहिसँ पहिलुकबा चुनाव सबमे लोग दारूमे मांसमे 200 टका 500 टकामे बिक जाइ छलै, लेकिन आब जनता सब महसूस करऽ लगलै जे वास्तवमे अपना सबके गलती करली जे कोनो नेताके पूरा अगाड़ीमे जाकऽ सीना तानि कऽ मूड़ी उठा कऽ नहि बाजि सकै छै, एहि दुआरे कि ओहि प्रतिनिधिके दारू पीना छै, मांस खेना छै, ताहि लए कऽ नजरमे नजर मिला कऽ नहि बाजि सकै छै, योजनो सब नहि आनि सकै छै। जेना अपनेके तिरहुत गाँवपालिकाके बात करल जाय तऽ बहुत बजट सुनले जे एहिठाम फ्रीज भए गेलै। हमसब आयल रही एहिठाम जे अधिकृत साहबसँ भेटल रही तऽ एहिना काज सम्बन्धी बात भेलै तऽ कहलकै जा ने दियौ 10-20 करोड़ ओहिना जाइ छै, फ्रीज भए जाइ छै तऽ हुअ दियौ कहि कऽ। तऽ 10-20 करोड़ यदि फ्रीज भए जेतै, ब्लैक लिस्टमे पड़ि गेल यऽ अपने सबके ई गाँवपालिका, तऽ जनता सब सहयोग नहि करै छै कि नेता सब ई दूरी कथी लए एहिठाम एतै, जे कहै छै ने एकदम खालटो, तऽ ई कथी लए छै, बजट कथी लए चलि जाइ छै? अपने सब एहि सम्बन्धी जनता सबसँ किछु पुछलियै? जी जी, जनता सबसँ एकदम एहि सब सम्बन्धी जे हमरा अहाँके तिरहुत गाँवपालिका किया ब्लैक लिस्टमे पड़ल, हमर अहाँके तिरहुत गाँवपालिकाके बजट किया फ्रीज भेल, एहिमे जनप्रतिनिधि कहि रहल यऽ कि हमरा काज नहि करऽ देलियै, एकटा सोचनीय बात छै। जनप्रतिनिधि जब जनताके लेल विकास करै लए एतै तऽ कहियो जनता रुकावट बनि सकैए? अपनेसँ विचार करियौ ओहि चीजके, कहियो जनता अपना हितमे होयवला काममे ओ रुकावट नहि देतै। तऽ एहिसँ मूल्यांकन ई करऽ पड़लै कि गाँवपालिकाके विकासके बाधक एहिठामके जनता नहि छै कि के छै, से मूल्यांकन अहाँ सब अपने करियौ। एकदम सब आ जनता सब स्वयं कि एक तऽ सर्वोसर्वा भगवान होइ छै, नेता सबके लेल भगवान होइ छै। जनता चाहतै तऽ ककरो अगाड़ी बैसा सकै छै, अगाड़ी बढ़ा सकै छै, कुर्सी पर बैसा सकै छै। तऽ बहुत नीक बात करलियै। तऽ अपनेके ई 5टा एहि पालिकामे तिरहुत गाँवपालिकामे 5टा वार्ड छै, तऽ कोन कोन जगह पर अपने सब आबि रहल छी? अखनके जे हमरा सबके मेहनत और हमर सबके जे जनता यऽ, वोटर यऽ, हमरा सबके जते माया करि रहल अछि, हमर सबके विचारके सम्मान कऽ रहल अछि, अखनके कंडीशनमे हमसब 5 वार्डमे अगाड़ी छी। और गाँवपालिका एहि रेसमे अगर स्वच्छ भावनासँ, स्वच्छ रूपसँ, कियाकि बुझल यऽ अपना सबके चुनावमे बहुत किसिमके आब समय आबि रहल छै, लेकिन आब जनता ओ नहि रहि गेलैए जे कोनो प्रलोभनमे, कोनो खान पानसँ, प्रलोभनसँ अगर परिवर्तनके मूलधारमे जायवला जनता फेर ओनी दिस नहि फिरता हेतै, से हमरा एकदम विश्वास यऽ। और प्रत्येक जनता आब आइके दिनमे जागरूक भऽ गेल छै, कोइ ओकरा खिएतै तऽ खेबो करतै, देतै तऽ लेबो करतै, लेकिन वोट ओ कतहु आओर देतै। एमकी देखबै नतीजा तिरहुत गाँवपालिकाके कुछ फरक आबैवला यऽ, ताहिमे हमसब विश्वस्त छी। एमकी जनता सब ई निर्णय कऽ कऽ रहत कि स्वच्छ भावनासँ अगर कोइ, पवित्र भावनासँ अगर कोइ समाज सेवा करैके लेल, समाजके उन्नति प्रगतिके लेल एबै तऽ ओकरा हम खुला दिलसँ स्वागत करै छी। और ई उदाहरण सेहो सेट हैत काल्हिके दिनमे कोनो जनप्रतिनिधिके लेल कि लगानी हम जनताके विकासमे करै छियै, जनताके मन जीतै छियै, तऽ काल्हिके दिनमे जनता हमरा सङ्गे रहतै। ओहिके लेल हमरा बेसी मेहनत नहि करऽ पड़तै, दोसर दायाँ बायाँ रास्ता नहि लिअ पड़तै। से चीजके एकटा उदाहरण एमकी सेट हैत से हमरा लगैए। अहाँ सबसँ सेहो आग्रह करब कि अहूँ सब एहि चीजके जतऽ जाहि गाँवपालिकासँ अहाँ सब प्रतिनिधित्व करै छियै ओहि गाँवपालिकामे एकरो प्रमोशन करियौ, महिला सबके हौसला बुलंद करियौ, सब आदमीके एहिमे प्रेरणादायक एकटा स्रोतके रूपमे अहूँ सब बहुत नीक भूमिका खेल सकै छियै, से करब से हमरा विश्वास अछि। जी, बड़ा खुशी लगल जे अपने एकटा महिला भऽ कऽ विश्वास करि कऽ एकटा अध्यक्ष पदके उम्मीदवारके रूपमे अपने आगू बढ़ल छियै, अपन एकदम अभियानमे सफल हेबै से हमरा सबके विश्वास छै। किएक तऽ हमसब बहुत पालिका सब घुमली तऽ देखली ओहिठाम महिला सबके नामके लेल मात्रे राखि देने छै, आ काजके बात पुछबै तऽ 2 लाइन बाजलो नहि छै, अपन परिचयो बढ़िआँसँ दै लए नहि होइ छै। तऽ ओहि मामलामे अपने अगाड़ी छियै, तऽ बड़ा खुशी लगलै। आजुक कार्यक्रममे अपने समय देलियै, बहुत बहुत धन्यवाद। तऽ अंतिममे जाइत जाइत अपनेके जे उम्मीदवार देने छियै जाहि पालिकामे, जाहि जाहि वार्डमे, तऽ वोटर सबके अपन जनता सबके लेल किछु कहै लए चाहबै तऽ अपने अंतिममे कहि सकै छी। जी धन्यवाद। हम अपन तिरहुत गाँवपालिकाके जनता सबसँ इहे आग्रह करबै कि अहाँ सब आब बहुत सजग भऽ गेल छियै, ई चीजके बहुत नीकसँ बुझि रहल छियै कि के जनप्रतिनिधि अहाँके लेल काज करै लए आयल यऽ आओर के जनप्रतिनिधि अपना खातिर काम करै लए आयल यऽ। तऽ एमकी चुनावमे ई अंश बंडा कऽ देबै, जनप्रतिनिधि सबके अंश बंडा कऽ देबै कि जनप्रतिनिधि तू हमरा खातिर आयल छह, हमरा ले काम कर, हम तोरा सहयोग करबह, आ जे अपना खातिर काम करै लए आयल छह ओ अलग रह, से भाग बंडा एमकी लगा देबै से हमरा विश्वास यऽ। और विशेष कऽ कऽ हम महिला दीदी बहिनी सबसँ सेहो आग्रह करै लए चाहब कि आइके दिनमे एकटा महिला आँट कऽ कऽ सक्षम हो, सक्षम छै अपना जगह पर, लेकिन हमरा अहाँके जे पुरुष प्रधान देश यऽ ओहिमे आँट करि कऽ अहाँ सबके अधिकारके लेल, अहाँ सबके अगाडि बढ़बैके लेल, महिला सशक्तिकरण करैके लेल अगाडि बढ़ल यऽ। तऽ एहि चीजके अहाँ सब विचार करि रहल छियै, हमरा साथ सहयोग दऽ रहल छियै, लेकिन आओर हम आशा राखब अहाँ सबसँ कि विशेष साथ सहयोग आओर महिला शक्ति एम की जागरूक हो। जे महिला सबके लेल कहि रहल यऽ कि अहाँ महिला छियै तऽ महिलासँ साथ लिअ, से देखा दियौ एम की महिला सब महिला एक साथ छियै, महिला सब जुटि जेबै, एक साथ भऽ जेबै तऽ हमरा अहाँके गाँवपालिकाके काया पलट हेबे करतै आओर अहाँ सब करेबे करबै, से हमरा पूर्ण विश्वास यऽ। आ एतेक हम अपना सम्पूर्ण महिला दीदी बहिनीसँ आग्रह करब आओर सम्पूर्ण वोटरसँ इहो कहै लए चाहब कि महिला छियै तऽ महिलासँ तऽ हमरा बेसी लगाव रहतै, लेकिन अपनेहो सब ई नेक काममे, ई नेक अभियानमे हमरा संगे जुड़ल जाउ, हमरा साथ सहयोग देल जाउ और अपना गाँवपालिकाके एकटा नमूना गाँवपालिकाके रूपमे बनबैमे सब आदमी हाथे मालो करिके एकटा कड़ीके रूपमे बनिकऽ अगाडि बढ़बै तऽ काल्हिके दिनमे सप्तरीके कोनो नमूना गाँवपालिकामे नाम गनती एतै तऽ अपना सबके तिरहुत गाँवपालिकाके एतै आ गर्वसँ हम अहाँ परिचय देबै कि हम तिरहुत गाँवपालिका के वासी छियै, जे आइ हम अहाँ लज्जित भऽ रहल छियै तिरहुत गाँवपालिकाके वासी कहैके लेल। ताहिके विभिन्न कारण सब यऽ से अहाँ सब बुझिते छियै। हमरा अहाँके गाँवपालिका कालो सूचीमे पड़ल यऽ, हमरा अहाँके गाँवपालिकामे एलहा बजट सब खर्च नहि भेल यऽ, फ्रीज भऽ गेल यऽ। विकासके मामलामे की यऽ से अहाँ सब देखनैये छियै। ताहि लए कऽ हम ककरो व्यक्तिगत आलोचना करै लए नहि चाहब, लेकिन हँ सिस्टमके हम आलोचना करै लए चाहब, प्रवृत्ति के आलोचना करै लए चाहब। ताहि लए कऽ ई चीजके बुझैत अहाँ सब जागरूकताके साथ एकदम अहाँ सब जागरूक छियै, बुझि रहल छियै चीजके। एमकी के सबटा प्रश्न, सबटा